साला साहेब। हाँ पाहुन। पहले कतऽ लऽ जाइ छियै हमरा? ए कतऽ लऽ जाइ छी, हमरा गाँव में सबसे मशहूर है एगो दुकान, बुझलियै? हाँ। ओतऽ पर चाय, समोसा, लिट्टी और अथी बड़ी कचरी बहुत मशहूर है वहाँ के, बड़ा टेस्टी बनै छै। ओ। हाँ, तते पे लऽ जाइ छी। चलू, ओनाहितो जे राति में भरि राति तक भुखले रहि गेलियै, कुछो खेलियै नहि, आ दही जे पूरा इच्छा देलक करत तऽ खा हम नीके पिए के, नहि। है ना, ठंडा पिए के, चाय पिए के, हाँ। समोसा खा के, लिट्टी खा के, कचरी बड़ी खा के, सब भऽ जाइ छै। आबि गेलै दुकान। ठीक, उतरू उतरू अहाँ। आ, हाँ। आउ आउ। चलू। ये भौजी छी ये। आबे जा जाओ, आबे जा जाओ, गरम गरम चाय, गरम गरम चाय, गरम गरम समोसा, समोसा समोसा। अरे हमरा दुकान के समोसा खबै त नाम लेबै, कहबै बमापुर वाली के हाथ के समोसा खा रहल छियै। आबे जा जाओ, आबे जा जाओ, गरम गरम समोसा खाओ चटनी के साथ, चटनी के साथ। भौजी जल्दी आओ, जल्दी आओ। की ये हाल बमापुर मनसुखा वाली बउआ? भौजी। की हाल की हाल समाचार समाचार ठीक छै? हे? आउ आउ, बैसू बैसू। आउ, बैसू, ठीके छै ने का पाहुन यौ? हाँ, हमर बहिनोई भेलखिन। ओ। हाँ, हाँ। बैसू पाहुन, मंगलपुर बैसू। वाला, मंगलपुर वाला। कहलियै चाय पीबै कि गरम पीबै कि ठंडा पीबै? अरे अरे जे जे गरम गरम है दियौ ना, लाउ ना। हाँ, दियौ ना, जे किछु अहाँके खाके या हाँ। खाओ, चाय पीऊ, समोसा खाओ, लिट्टी खाओ, ताकि कोल्ड ड्रिंक पीऊ। अच्छा ठीक है। अरे सब तोरी कुछ के हमरा दुकान में। सार बुझाइ है, सार के जेबी गरम है, रुपैआ बुझाइ बहुत दिन लऽ के आयल है, तें दुआरे एना करै छी, 10 गो समोसा खा लै छी एके बेर, पैसा तऽ हमर सार भरतै ना। की सोच रहल छी पाहुन, की सोच रहल छी? बैठू। बैसू बैसू। दियौ गरमा गरम फटाक से समोसा दियौ। आई रे तोरी बहिन के, जियाजी के गोर लगाए भेटल होतै, जे मर्जी होतै से खेबै, पेट भरि के खेबै। कर जियाजी पैसा तऽ भरबे करतै ना। हमहूँ कहै छी हमरो दिअ भौजी, हमरो दिअ जल्दी से दूगो समोसा। अरे लिअ ना, लिअ ना आलू। मिठाई नहीं है? अरे मिठाई सब अखन नहीं बनेलिए है, अहाँ सब सुबह सुबह आबि गेलिए ना। हाँ, तखन ठंडा? दुकान बढ़ेबे करिए। कोन ठंडा बेरा सब? अरे सब कुछ मिलते है, अहाँ स्थिर होके खाओ ना पहले। ठीक है, ठीक है। खाओ ना। बढ़िया आराम लगे से है ना? खाओ। गरमा गरम निक लगे। टेस्टी है ना? वाह वाह, बहुत बढ़िया। खाओ, पेट भर के खाओ, जे इच्छा मन है खाओ, है ना? अहाँ छियै तऽ हमरा कोन चीज के टेंशन है की 2 गो की 15 गो रसगुल्ला खेबे करने है। हाँ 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 या नहीं। अरे अहाँ के रहते हो पाहुन, हमरा कोई चीज के हेलो। तकलीफ हेतै? पाहुन? कोई चीज के तकलीफ नहीं। पानि खाओ। पीऊ। रखू। पीऊ पीऊ, मनसुखो के दियौ। अरे जते समोसा खाय के छै ओते खाओ, ओकरा टेंशन नहीं छै, अंदर में लेबर सब काम कर रहल छै। हाँ। ई जते ग्राहक देखे छै सब हम अपने छै। बाबा की भेल, ससुर भेल? नहीं नहीं, ग्राहक छै, ग्राहक छै, ससुर नहीं छै। अच्छा अहाँ सबके समोसा खाय के या? बैसू ना, आउ आउ बैसू। दियौ ना, दियौ सब अरे दियौ। साइड दियौ, हो जा दियौ, मनसुख दियौ। बबुआ, एमहर बढ़िया हो जा। समोसा है, बहुत बढ़िया। की केहन लागल? बड़ बढ़िया, बड़ चिकन। अरे हमरा गांव के फेमस दुकान है यहाँ पर, बुझलियै? हम तऽ हमेशा बराबर अबै छियै। आर कुछ लेबै तऽ कहब, सरनाम नहि, सरनाम नहि, लजाउ नहि। धीरे धीरे ना। हाँ, लजाब नहीं। अरे खाय के शर्म लजाब करे नहीं। के कोन बात छै, जिसने किया शर्म उसका फूटा करम। एकदम पाहुन सही। के कोनो करम फूटल छै? अरे पाहुन तऽ देखे में बड़ सुंदर, बड़ चिकन लागे छै। की पाहुन? हाँ हाँ हाँ। सरोजनीये लागब? अरे गांव घर के छियै ना। हम्म हम्म लोल नहीं पका लेब? अहाँ। लोल कनी बचा के खा। कनी फूक देतिया। आ हमहूँ से ने तऽ घास से। जा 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 जा। एक नंबर के खिलाड़ी, एक नंबर के खिलाड़ी छी। मजकुआ लागत तें दुआरे कहि देलक। तऽ एहन मजाक करतै? अरे दोकान छै ना। की भऽ गेलै भौजी, की भऽ गेलै? जल्दी जल्दी खाओ। आरो दै छी, आरो दै छी। खाउ ना। भऽ गेलै। आर कुछ लेबै? भऽ गेलै। लिट्टी? हम्म। हाँ, अथी ये भौजी, आँय? बड़ी कचरी नहीं है? बड़ी कचरी साँझ के छनाई है। ओ, अहाँ हाँ, तऽ आरो हाँ। बौरा गेल छी। अच्छा, हमरा तऽ कोइ बुझि पड़े है कि अहाँके जो जो उमर होइए ना तो तऽ अहाँ गधा बनल जाइ छी। ठीक है, मैं हम कहै छी। कहली तऽ अपना बहिन से बियाह करा दिलक, सोचबे नहि करै कहे छै। नहीं है, हमर बहिन अहाँके पुछबो नहि करत, बुझलियै कि नहि? कहली सारा साहब, हमर खाना आइ भऽ गेलै, बिल भरि दियौ। हाँ, बिल भरि दियौ। बिल तऽ अहाँ ने देबै। की कहलियै? पैसा अहाँ ने देबै। बता छियै लऽ के हमरा एलियै, हम तऽ कुटुम्ब छियै ने, अहाँ हमर सार छियै, तऽ बहिनोई के लेलियै नाश्ता कराबै लए, तऽ अहाँ ने पैसा देबै। बुझियौ, भरि देब बिल। हम कहलियै अहाँके बात पैसा है तें दुआरे लऽ के एलहुँ यहाँ पर। है अहाँ बता की सरकार की? अहाँके पास पैसा नहीं है? हाँ, बड़ा पैसा कहाँ जते छल अहाँके बहिन निकालक गोर लगाए वाला रुपया। बुझियो बुझियो, तऽ हमरा बारे फूटी करू नहीं है। की कहलियै? हाँ, हम तऽ अहाँके भरोसे आयल छलहुँ। तऽ अहाँ जानू, अहाँके गाँव हम कुछो नहीं जान छी। अहाँ बतियौ के भौजी से, जाओ। जाबै, हाँ, खेली पीली ने गिलास चली बारह है ना। बतियाओ गन दुकान वाले से। बाप रे बाप, एहन है ने लिखनी की कहबै तऽ सीधा गरिएबे करतै। चल भौजी। की? हमर आबू ने। की कहै छियै रे, बोलू ना। कहलहुँ कि बादमे पैसा देबै से नहि होत। है, अहाँके दिमाग दिमाग खराब भऽ गेल या? आँय, भोरे भोरे दुकान हम खोलबे कैलियै आ पहिला बोनी अहीं सबके। भोरे हम पैसा केना अहाँके छोड़ दू अखन? आँय, अखन समय हो पैसा छोड़े के? चुपचाप से पैसा दऽ दिअ, नहीं तऽ एतऽ पर हम बान्हि के टांग देब अखन ते। हम हमरा दादा दिमाग खराब कर दी तऽ। भौजी, देखू, असल बात हम तऽ यहाँ के कर कुटुम छी, तऽ हमरा तऽ कोनो देख, हम अपन जाइ छी। जा, जा, अरे जा, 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 कुटुम छियै तऽ की भऽ गेलै? कुटुम की समोसा नहि खेलकै? जा, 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 हे। कुटुम निको प्लेट सटले छलै मुँह में। से बात नहीं है कन, ई हमर साला साहब, हम तऽ गांव के धी जमा छियै, तऽ हमरा जाइ दे। धिये तऽ यो, मारके यो, ना यो। पकड़बै। एम्हर आउ, एम्हर आउ। साला साहब के थोड़ी ना पकड़बै। जा जा जा। आँय? अरे हमरा छोड़, ओकरा अहाँ पकड़ू ना। ओकरा नहि पकड़बै, अहाँके पकड़ के बान्हब। आ तऽ हमरा बान्हि के अहाँके कथी मिलत? आउ, जा जा। एम्हर आउ। बान्हि अरे के बेस्ती भऽ जेतै, अरे बेस्ती भऽ जेतै, कर कुटुम के मेहमान के अहाँके बान्हबै तऽ। होतै तऽ कोइ होतै। बात नहि, पाँच आ जाइ छियै, जल्दी से पैसा लऽ कऽ अबै छियै। है, बाबू के अहाँ बुला के ले। बेस्ती करा यहाँ, बेस्ती करा। बाबू के रुपया बुला नहि के। तऽ कथी ला दुकान पर अहाँ लऽ आबै छी? हैं, देखो तऽ धी जमा के बान्है कन अहाँके ला शर्म नहि पति तऽ छी सब अहाँ। गोर लगाए पैसा तऽ हमरा बहिन के किया दऽ देलियै अहाँ? तऽ बहिन अहाँके केहन है कल? पैसा लऽ के आउ, तकर बाद अहाँके बहिन जमा के छोड़ दै छी, जाउ। ठीक है, पैसा के साथ हम बाबुओ के बुला के लाबै छियै, बहिनो के बुला के लाबै छियै, जकरा सबके लाबै छियै, बोलाबै माइयो के के लाबै छियै, जते बुला कर के खानदान है, सबके बजा के सब लाउ। बुलाबै छियै, बुला के। खाय बेरी में बड़ा चकगर होके खेलिए दुनू। लेकिन अहाँ नीक नहि केलियै हमरा साथे, हैं, दूटा समोसा खिया के हमरा खुट्टा में बांधि देली। दूगो समोसा खाओ या चार गो समोसा खाओ, समोसा तो समोसा खेलिए ना यो पाउन। नहीं तऽ खेलियै तऽ 10-20 रुपया ला हमरा खुट्टा में बान्हब? 10-20 की हियाँ 1 रुपया लोग गिर जाए है, ओई के लेल डिबिया मार के खोजे है, आ एतऽ 40 रुपया के बात है। कते लेट भऽ गेलै आँय? पाहुनके खाना पीना खियलकै कि नहि खियलकै से नहि जाय। ये दाइ छलै बुधनी। की भेल? दाइ कहाँ है? दाइ कहाँ है आँय? दाइ घर में आराम करे है। रे आराम करतै कि तैयारी होतै का आँय? रात भर थाकि गेलै बच्चा तऽ की करतै, कनि आरामो नहि करब? बुझक बुझक बात जे बजान सुहात नहीं। ये तैयारी होतै या बिदागरी होतै ना। आ पाहुन कहाँ गेलखिन? पानु पाहुन कहाँ गेलखिन? पाहुन के मन सुखा ले गेलै हन चौक पे। देखियौ देखियौ, मन सुखा किया लऽ गेलै का आँय? कहलकै कि नाश्ता पानी कराबे जाइ छी। हे भगवान, तऽ एते देर तक नाश्ता पानी कराबै है? आब आँय? की पता यौ की भेलै नहि भेलै, देख ले अभी तक क्लास अयबो नहि कैले हन। ई नया नोकतार पानु पाहुने कतौ लऽ कऽ चलि गेलै से नहि जाइ। बुझियौ, ओकरा अपना सबे सकाल नाश्ता पानी करा दितै। हैं, विदागरी के तैयारी में तऽ लागल कि ओकरा मना- घुमाबे गेलै हन। मना करै छलै छौड़ा के नहि ले जेना, तैयो जबरदस्ती कहलकै चलू ने आबै छी। देखियौ देखियौ, आ दुनू है एक नंबर के अथी छड़ा, एक नंबर के पिया करे के नमान के पिया नहीं दे। दूर जा। दाय उतारी सब पहला पी लेते पी लेते से भोग पता के कथी जिए के अथी है कि नहीं। नहीं बुझै छियै, बुझै नहीं छियै। अहाँके बेटा सी नंबर के खराब आदमी है, सी नंबर के खराब है। हाँ। अब की करबै, नया नया जीजा छलै तऽ गेलै। बाबू बाबू हो बाबू। रे की भेलै, की भेलै रे? पाहुन कतऽ गेलखुन? पाहुन के ना ओतऽ पर चौक पर गेल छलै नाश्ता करे ला। हाँ। तो ममापुर वाली भौजी नहीं है दुकान खोलने रोड किनारा में? हाँ, हाँ। तो तब पर नाश्ता करे ले दुनू गोटा पेट भर के। हाँ। आ ना हमरा पास में पैसा छलै ना पाहुन के पास में पैसा छलै। हाँ। आ तें दुआरे बान्हि के रखि देलकै हन। बुझियौ। बाप रे बाप। बुझियौ। देखियौ देखियौ, आइ नया पाहुन के ओतऽ बढ़वा कहि एलनि सरवा कहि के बाप रे, रहै तऽ तू किया चलै छलै आँय? ये बजे मार मार ये मार। घुट्ठी छोड़, ओसे घुट्ठी। ये की भेल भाई के हल्ला करै छी, कथी भेल? पाहुन के पकड़ के रख लेले चौक पे नाश्ता वाली बमा फुलवाली माय के माय हो बाबू, चलो ना, मारने होते हमरा घर वाला के हो। ये कहाँ दून जे ई सब घूमे फिरे गेल छलै का? हाँ। ओइ समोसा वाली के दुकान में समोसा खायल के आ हाँ। पाय रहे दुनू के जेबी में नहीं। देखिए ओइ दुआरे जे माय मेहमान के के बान्हि के ओतऽ रखने है। तो छिया बड़ खराब है, हमरा घर वाला के मारने भी होते बाबू, चलो ना घर में चलू ने तकरा। गेलै कतऽ? चलो, कतऽ गेलै? भागि गेलै। भागि गेलै। अबै छौ तकर बाद हम देखाबै छियौ ओकरा। नुकाइ छै सरबा, नुकाइ छै। बम्मा पुरवाली के ओ मजाल जे हमरा दामाद के खुट्टा में बान्हि के रखत। ओकरा तऽ बच्चिया के जे नहीं से कह देबै। ओकरा तऽ ईंट से ईंट बजा देबै हम। आँय, ओकरा जे हम भथौरी के ससारि देबै, भथौरी के। आँय, कहाँ गेल, लगिया निर्लज्जिया ओ जे हमरा दामाद के बांध के रखने छै खुट्टा में से कथी आइ भऽ गेल बजला अरे भऽ गेल बजला कहे नहीं है उनके चोरी ऊपर से सीना चोरी आय दुकान पर भोरे भोरे आके अहाँ के जमे अहाँ के बेटा के पेट में कचबी भेल कचरोग भेल मन रोग भेल पेट में रोग खा लेलक आय ई धर्मशाला छै यौ ए तऽ उधारे खा लेलकै तऽ अहाँके तऽ हमरा घर देखल छलै अहाँके कैला हम जइए घर पैसा बाधे में लीती अहाँ कोनो जरूरी नहीं है भोरे भोरे दुकान खोल लिए हम तऽ भाई हमर हमरा बाबू के फोन आबे एक मिनट लाइन पर रहू बतिया लियौ बतिया लियौ हेलो अरे सरवा कतऽ रहि गेली रे जतऽ सब परछन के तैयारी भऽ गेल छै अखन तक तू ओन्ने छी बाप के अलुआ परछन के तैयारी करै छै छिकछिकी से आ गए छिकछिकी से ओतऽ आ परछन के तैयारी करै छै एतऽ हमरा रस्सी में बान्हि के रखने आ होटल वाली किया रे हमर सार कहलक कि चल जीजा समोसा खियाबै छियै मोटरसाइकिल से लऽ के आयल आ दूटा समोसा खिया देलक आ दूटा समोसा के कारण हमरा रस्सी में बान्हि के समोसा वाली रखने है तोरो लगन पाइ नहि छलौ नहीं चल सबटा हमर बहू निकालि ले चल गोर लगाए वाला रुपैया ओ ससुर के फोन करी ने तू ससुर आयल है बतिया समधी से एकरा गैर फड़ा समधी के हाँ ए, समय अहाँ अहाँ केहन बात बेटा यौ जे पाइयो नहि देलक खा कऽ बुझियौ यौ ओकरा साथे पैसा कतऽ से तऽ पैसा के मालिक हम छलियै ना तऽ किया ओकरा नाश्ता करबै लए लऽ आबैके गेली चाही हमरा से पैसा खाली हाथे पहुँच गेलै दोकान में आब बुझलियै देखियौ तऽ हमरो बेइज्जती होइया कि नहि उएह ना आइ ई सब बात किया समझी के कहलियै कहबै किया नहि बुझते ने हमर बाप जे लेट भेलै कै कारण हेलो यो सब जल्दी भेजू जल्दी भेजू ओकरा अच्छा ठीक है हम विदा करै छी का हाँ भेजू जल्दी एतऽ पैसा दिया पैसा ई जते प्रवचन है एगो रुपया नहीं दा बाबू तखनी से दू चार डंटा मारलक हन एक लाख गाड़ी पड़लक क्या हन गो रुपया भेलै क्या गो रुपया भेलै पूछियो ने चार गो समोसा के कते भेलै चार गो समोसा के 20 रुपया समोसा है 80 रुपया भेलै 80 रुपया दऽ दियौ आ एक लाख एकरा गाड़ी पढ़ू 80 गो रुपया कि हम जे 100 रुपया देबै हाँ हाँ लिअ हाँ लिअ हाँ लिअ लाओ राखू राखू अब एक लाख अहाँ गाड़ि पढ़ू आ मारबो करू दू चारि ठुनका हमरा मारलक हन। खोलू आइ एकरा, मौगी खोलू खोलू गिनती केन जाइया गाड़ी के ठीक हम ये दै छी या साइदाही या भैदाही या मंगिया धरौनी बेटवा दही से के टाकी फुटि जेतौ से के भगंदर भऽ जेतौ से के बाबा सिर भऽ जेतौ आँय, बा से के खोदली भऽ जेतौ हगुआट भऽ जेतौ ठुनका नाक पर लीना भऽ ठुनका, जेतौ ठुनका, ठुनका। ई दंदनाइत रहथिन ई दंदनाइत रहथिन ई का कौआ के कान खा गेलखिन ना त ई सब दिने रहथिन हाँ, हम हमरा दंदना दुकान पर आइ दिन से नहीं आवे जाए नहीं त सत बार ना बार निकल झाड़ ए, के बताओ दोकान खोले छै तऽ ग्राहक सब एबे करतै दोकान लेकिन एना बंद नहि करा करबै। देब अहाँके दोकान हम दोकान बंद करा दे लाल है दुकान बंद करा दे बम्मा वाली के बम्मा वाली के नाम छै नाम छै गाँव में दोकान खोले छी अहाँ जाय अथी देखायब तोरा धाही कपार पर दुकान खोलियो रे धाही। भोगिया रे लकवा धरौना ससार देबोगे भूसा डसौना ससार के पसार देबोगे आ सरकार देबो ढाव के हम मारना बाबू के हाँ, दू चारि हाँ, ठुनका मारलक दू चारि ठुनका देखी देखी पोता हमरा सोय के आबे दही तब तोरा घर पैस के सबके मारतो कक्का ई गवाही में रहथिन कक्का गवाही में रहथिन गवाही में? घरवा आयल छलै हा पुतखौका आयल छलै हा देखियौ, लकवा धरौना आयल छलै हा देखियौ, तोरे लकवा बेटा तोरे खोली फुट जैतौ तोरा सब प्राणी के लकवा धरले त तोरा सब पर खाइए लगिया माय जादे नहीं देखी बाजू भूख बजा लग जाए खसुआ समोसा चुनकी वाला के समोसा खा बाबू चल हने है फ्री का माल है देखी हाँ चल तू रे बाजार खसुआ रे नीक ने होतो रे चल, चल, रे उहे समोसा ले तोरा बाप के अलुआ बाप के अलुआ ले चल ना बाप ले तो कान खा रही है झोटा कहीं कहीं बुझब त देखलिए दर्शक बंधु एहनो कहीं गांव के लोक सब भेलै है आँय देखियौ त अरे अहाँ के पास पैसा रहत तहन अहाँ दोकान पर जइयौ कोनो चीज खाय पिए ला आ जब पाइ नहि रहत तऽ नहि जायल करियौ देखलिए ने एतऽ के कुटुम्ब के हाल आँय ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके अगर अहाँ सबके अपना अपना इज्जत बचाबे के है तऽ पैसा कौड़ी लऽ के जायल करू नहि तऽ एनाही जेना एकरा सबके गंजन भेलै तेना अहूँ सबके गंजन हैत।